चलू मिथिला के आर शहर सबके नाम के पाछू के इतिहास के बारे में बात करऽ के। समस्तीपुर, तऽ समस्तीपुर के मूल नाम शमशुद्दीनपुर छलै, जे हाजी शमशुद्दीन इलियास के नाम पर रखायल गेल छलै। 1972 मे समस्तीपुर एकटा जिला बनलै, जखन ओ दरभंगा जिला से विभाजित भेलै। आयु के प्रमुख विद्वान जेनाकि शंकर, गदाधर, वाचस्पति मिश्र आर विद्यापति सब इएह जिला से रहल छथिन। मुजफ्फरपुर, मुजफ्फरपुर शहर के खोज मुजफ्फर खान द्वारा कयल गेल छै, जकर ऊपर ई शहर के नाम पड़ल छै। मुजफ्फरपुर शहर अपन शाही लीची ला बहुत प्रसिद्ध छै आर एकरा जीआई टैगो भेटल छै। खगड़िया, तऽ लोक सबके अनुसार एक समय के बात छै जखन ई इलाका एकदम दुर्गम पहाड़ आओर जंगल सबसँ ढकल खुरदुरा इलाका छलै, तऽ बादशाह अकबर जे छलखिन हँ ई जगहके लेखा चित्र नहि कऽ पेलखिन, जाहिके कारण ओ एहि जगह पर पहुँच नहि पेलखिन। तेँ एहि क्षेत्रके फरकिया कहल गेलै, जकर अर्थ छै सबसँ अलग। हालाँकि आइ तऽ एकरा खगड़िया कहल जाइ छै, लेकिन बहुत सारा स्थानिक लोकसभ छथिन जे आइयो खगड़ियाके फरकिया कहै छथिन। बेगूसराय नाम बेगू नामके व्यक्ति पर पड़ल छै, जे बारी दुर्गा महारानीके बड़ बड़का भक्त छलखिन हँ आ टोलक पुरान बाजार, जकर नाम सराय छै, ओकर देखभाल करै छलखिन। बेगूसराय अपन भक्ति महत्वके मेला सिमरिया लेल बहुत प्रसिद्ध छै, जे हर वर्ष कार्तिकके मासमे मनायल जाइ छै। अगर अहाँ लोग ई जिला सबके नाम के पाछा के इतिहास के बारे में आर किछु जानकारी होय तऽ हमरा कमेंट सेक्शन में बताउ, आर नेक्स्ट वीडियो में हम कोन जिला सबके कवर करिए सेहो बताउ।